ये दियादनी। हाँ बाप रे, एहि खुला में तऽ बुझियौ झाड़ा फेरी में कतेक नीक आनंद आबि रहल छै। बाप रे, खुला खुला हवा आबै छै आ ओहि लैटरिन में जे हम झाड़ा फिरै छी बड़ बदबू दैत रहै छै। हमर घरवाला तऽ आओर रे अहाँके भैंसुर साफे नहि बुझै छै, की कहूँ। ओहिमे जे जाइ छी हम झाड़ा फिरे लए तऽ बुझियौ कि जे बंद जे जखनी रूम हैत तऽ लगत कि जे की ओहिमे जे छै से गेन्हाइ छै से नहि जान, दमे घोटऽ लगै छै आ रंग बिरंग के ओहिमे कीड़ा लगै छै जेना फैल गेलै। हँ लेकिन दीदी अहाँ की खा के लिए बड महकै छै। ये अहूँके तऽ महकि रहल छै, तें हम देखै छियै नाके हम बंद कयने छी हमरा जे छै। लेकिन ई बताबू, खुला में जे झाड़ा फिरै छियै ने तऽ कनि मनि महक आबै छै आबै छै, लेकिन खुला जे हवा बहै छै ने आनंद आबै छै झाड़ा फिरे में ने। ये कते ये बाप रे बाप, ये छोटकी। हाँ ये अहाँ तऽ देखै में पातर छै लेकिन कते कते छेड़ै छियै ये। बाप रे बाप, कते कते गो चोट हगल ये। लेकिन अहाँ तऽ देखियौ 1 गो 2 गो 3 गो 4 गो 5 गो 6 गो 7 जगह हेक देलियै। हाँ ये हमे जे छै से देखै छी झाड़ा फिरैत गेलियै ने घुसकैत गेलियै, लेकिन हमे तऽ केनी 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 केनी, लेकिन अहाँ तऽ धऽ कऽ देखै में कहै छै छोट आ नेंगरी छै बड़ी मोट। तऽ की करबै दीदी, रातिो में मुरई के पराठा, भोर में आलू के पराठा, फिर ओकर बाद कचरी मचरी सब खैलियै। हम जे गेल रहियै ओकरा अंगना, ओ घर मुता नहि यऽ तऽ पदुआ के रहै ने ओकरा अथी बिहा, ओकरे घर में जे छै एक कठौती जे छै ने से तरुआ भरुआ सब जे खैलियै ने से वही से हमरा लगै जेना पेट देखै छियै। अहाँ देखियौ छोट छोट कुड़ी लगेलियै, छोट छोट चोथ हगलियै आ हम एके बेर 4 टा चोथ हगलियै तऽ 3 टा कि अहाँके बराबर हेक देलियै। लेकिन हम नहि कहै छलहुँ जे एहन एहन गो अहाँ जे छै से झाड़ा फिरबै, लेकिन देखैमे तऽ पातर छियै लेकिन लागबे नहि करै छै। भए गेल अहाँके, हमरा अभी और हगबै नहि। अखन कहाँ भेलै, कनि आओर हमरा अखन अखन आओर रुकू नहि हगू ने, अखन आओर जे छै से झाड़ि झुलि कऽ कऽ लै छी आ फेर तऽ काल्हि ने अही पर बैठ रहै छी हम। हम बेसी पूरी नहि लगेबै। हँ साफ के करतै, हम तऽ आबै छै मनसा तऽ कहबै कि जे के कहाँ देखियौ ने अथी कऽ देलकै हन। हमरा तऽ जे छै से हटायम तऽ हमरा मोन खराब भऽ जाइ, ये बड़ महकै छै ये। देखियौ बाप रे बाप दीदी, अहाँके किया महकैया? ये केना नहि महकतै कनिया? अहाँके तऽ बेसी महकै छै, हमर तऽ महकै नहि छै। लेकिन कनिया किया नहि महकतै? राति जे देखलियै माछ जे बनलै आ रहै से कते महकलहा सरलहा माछ रे, तऽ ओ जे खैलियै से पेट में तऽ आओर जे छै से गंदगी भऽ गेलै, आओर सड़ि गेलै ने। अहाँ तऽ पचा लेलियै लेकिन हमर पचा लेलियै दीदी, ओ सड़ल माछ रहै ने तें से हम पराठा बना कऽ खैलियै। अहाँ सब खैलियै रहे सड़ल माछ, छी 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 बड महकै रहे सड़ैन सड़ैन। अहाँके पता है हम सड़ल चीज नहि खाइ छियै, हमर कनि मनि महकैया। देखियौ तऽ सुनि कऽ दीदी बड़ महकै छै ये। अहाँके बेसी महकै, हमर सुनि कऽ देखू तऽ महकैया। धौर केना कऽ सुह, हमरा तऽ अपने जे छै से गंदगी सब बर्दाश्त नहि। कहलहुँ की एक काम करू ने, आबै छै ने अहाँके भैंसुर तऽ खूब कऽ अयतै ने तऽ गारि सारि दिअ लगबै, अहाँ रोक नहि करब, गारि दिअ लगबै आ कहबै कि से देखियौ ने हमरा तऽ मोन खराब भऽ जायत, हमे हटायब से के हेक देलखिन से अहाँ साफ कऽ दियौ, ओकरेसँ साफ करू ने। तऽ हमहूँ तऽ नहि करब, भैंसुरे साफ करि देतै, भैये के कहब। अहाँ भावो लगबै ये गुस्सा पर तऽ फेर छुआ जेतै ने, तऽ जइते अपना स्नान करै लए। तऽ अगर कहि देबै भैंसुर ने, अगर भैंसुर के कहि देबै हमर भैया के जे ई सब साफ कर दिअ, ई नहि करू, तऽ फेर पूछत तऽ ई के हो बात तऽ ठीके छै। तऽ कहतै गे मौगी एते केना तू? हाँ तू केना जानै छी? मतलब अहाँ कहि देबै हम अहाँ गेलियै नहि कहबै कि जे देखियौ ने के आबि कऽ मे गे ई बात की बात छै कनिया? हम जे कहबै अहाँके भैंसुर देखैत छै मुँह छुटल छै, टुनकी बा के टाटी बा मुँह छुटल छै, तऽ फेर फरिया के कहबै जे एतना एतना पोछै लए आ एना नहि पोछै लए, तऽ फेर ओ कहतै ने जे एना के हम आधा पोछि लिअ ने, रहि दियौ ने एके जगह सब एके बेर पोछि लेतै। ठीक छै, कहलहुँ कि आब चलू ने धोइ लए, ओना बड्ड महकै छै। की कहूँ अहाँके कहलहुँ से भोज वाला तरकारी सब खैलियै रहे से पापड़ आ माछ जे राति खा लेलियै ने ओतेक सरलहा। पता छै पहिले तऽ गाछी वृक्षीमे जाइ रहियै, लेकिन जाहि दिन से साँप सब बौआबऽ लागलै ने आ छौड़ा मुनसा सब दिने देखार गाछ पर बैठ कऽ कुकारी मारै नहि जाइ छी। ओ जे गेलहुँ रहे परसू चारम दिना ओहि चौरी ओहि खनही वाला गाछी में, घेने आके कोन मर्दाबा छलै से ओहि गाछ पर से चढ़ि कऽ आ टुकुर टुकुर देखै छलै। ओहि दिनसँ तऽ हम जाइ छी पछुआरा तऽ एन्ने। सुनू ने, आब टेंशन नहि लियौ, एहिठिना हगबै अपन कोई न कोई साफ करैत रहतै। चलू चलू, माटि के घर रहतियै तऽ माटि खुनि देतियै आ झाड़ा फिर लेतियै, ओकरा झाँपि देतियै। ई तऽ सीमेंट के घर। चलू आइ धूप तऽ बर्दाश्त होइते नहि। गइमे आर बाप रे बाप, गइमे की छियै? बाप रे, तऽ सौंसे पौड़ल छै। बाप, ई तऽ गन्ध करै छै। जो की छियै ई? हम सरलाहा दालि छियै कि की छियै? बाप रे, ई कोन लगै छै? बाप, इहो तऽ गुहे छियै। बाप रे बाप, इहो गुहे छियै। हे राम हे राम, बाप रे बाप, तो अंगना घर में के एते पौर पौर के हगल कहिया। बाप रे बाप, ई सब की अंगना में करे जाइ छै? केना एते हेक देलकै? ई कुत्ता जकाँ कुत्तो बिलाड़ि नहि एना हगै छै। रे मगिया, अगर बाहर निकल। ई तऽ सबटा गुहे गुह छियै। हम तऽ कहलियै सरलाहा दालि छियै, अगर महक के देखलियै सबटा महकै छै गुहे दै। रे मर्दा बात ने खाइयो ले ने। अगर दू चारि गो हम देखलियै महक के गई, पैर में सेहो हम महक गेलहुँ हँ। गे तू अंगना में रहै छी? हम अंगना में छलियै तऽ हम जे भरि दिना बात बोल रहै छै, खटैत रहै छै, तऽ रहलै के लिए आँखि लागि गेलै, सुति रहलै, एना केना छेड़ देलियै? तऽ एहनो आँखि लगै छै? एगो आँखि के केओ भागि जेतै की कहतै पौड़ल छै? ई पौड़ल केना भए गेलै? तू हमरा सिखा रहल छै? कोइ ने तोरे काम छौ जे सौंसे हरि के रखलकै। बाप रे बाप, कते गेन्हाइ छै। माने सौंसे जे छै हमही हगलियै हैं। एहि शहर पारा जकाँ खाइ छै हमरा से बेसी तू, आ कहै छी जे हम हगलियै हैं। आ के हगला खा सके रहल मर्दाबा? तू हमरा बाजमे तऽ हमरा कहमे जे हम हगलियै एते। हम कखन रहै छी? हम एक दू टाइम अबै छी खाना खाइ ला रहै छी, हम दरवाजा पर खेत में रहै छी। ओहो, बरसा बरसा ठोक लगै छै मर्दाबा बाजि रहल छै। सबटा जे छै से हटाइयो पूरा जे छै से गे माय गे माय, केकरो अंगना घर में ना हगल मुतल हेतै? तऽ हगल मुतल हेतै तऽ हमरा की कहै छै गे? आइ की देखबै छै? रहै छै अंगना में तू सब तऽ के हकि के गेलू? हम दुनू जे छै हम जानै के भेलै, हमर दियादनी दुनू जे छै हम कनी अखनी खालिए पिलिए सुति रहलियै। एतबे काल में एते लोग छेड़ के चलि गेलै। के छेड़ के गेलै सब के जान गेलै? सबके हटाइयो, हटू हमरा लग से। ओकर पेट छलै कि बड़का नदी रहै जाहिमे एतेक रहै राखल जे सौंसे पौर के चलि गेलै। अगे माथा कथी खराब करै छै। गाड़ि दियौ दीदी। की भेलै? की गाड़ि देबी? ककरा गाड़ि देबी? बिन देखल हम केना गाड़ि देबी? है तऽ बिन देखल हेक देने छै तऽ गाड़ि नहि देबै? गाड़ि नहि देबै। आ तू दुनू जे छै से मुँह में लड्डू राख तऽ दही ने तू ही गाड़ि पर। हमरा लागैया के हगल कही? भैये के काम य, भैये ई सब काम य। बाप रे, घिना करे देने छै अंगना घर के। ई एना मन नहि करै छै अंगना घर में रहै के। बाप रे तू जे छ से अतः अतः करै छ। हम कखन अंगना आबै छी? आए जो हमरा सएह एहन स्थिति आयत जे हम कतौ नहि खिसै एक चोट हगब की कहै छ एते सबटा हेड में बम्मा दऽ के जे छै से बोलि रहल छै। बम्मा रेडी लग छै, कंठे में ढोकालकै मर्दाबा। तऽ तोरा लाज होइ छै तऽ तोहन पोछ सब टोला के लोग के जमा कर, जमा कर। लोग देखतौ तऽ धूर छी करतौ, बारियो देतौ, बुझलिही कि नहि? भोजन भात सबटा बारि देतै। के बारि देतै? अंगना घर में हगल रहतै बात नहि बारि देतै। अहें ने हगै छियै? केओ हमरा अंगना आयत? देखियौ की करबह के? हम की करबै? हँ तऽ तोरा साफ करऽ ने है। रे जोरे जनानी ने साफ करतै। हां, झाड़ा फिरियो तऽ अहाँ साफ करू ने। केहन ढिठगर जनानी छै घरक। ठीक छै, कहै छै मर्दाबा सौंसे टोला के हल्ला करै छै तऽ बस हम ऐसी कम से आधा साफ कऽ दै छियै, अपन छोड़ि छै मर्दाबा करतै। तऽ ई कोन बात भेलू? तू आधा साफ करबिही आधा छोड़ि देबही? आधा हम हगने छियै जे हम आधा करबै, ई बंटवारा के की बात? तऽ सौंसे के हम गारंटी लेने छी, हम रिस्क लेने छी। तू कह चाहै छी जे आधा आधा तू हगली आधा हम हगली। दीदी साइड अहाँ धो दियौ ने। गे लाजे शरम नहि होइ छै। हम किया धोबे ग? हम अपन जे छै से एते जे छै से आधा एते दूर रहै, छोटका छोटका जते छै ई सब ई जते छोटका छोटका हगलहा छै ई हमे धो दै छियै, बड़का हगलहा अपन जे छै से धोइत रहियै। है अहाँ धो ना भैया, अहाँ धो दियौ तऽ ई बड़का बड़का चोथ जे है। भैया आगे से भैया हगल के तू की बजलिही गे जे हम ई अपन ई छोटका छोटका धोइ दै छियै, एना करै छियै? अरे तू नहि तऽ हगले हँ गे, अपन किया कहलही गे? रे तुनकी बा, तोरा लाज शरम होइ छौ? हम जाके जे छै से हम बड़ अथी, हम बाल बच्चा, हम छोटा गुड्डा जे हम जे छै से अंगना में जाके झाड़ा फिरू। गे तू बड खेलाड़ि छै गे, तू आँखि से नहि पता चलऽ देबही जे की भेलै हँ गे। आ बुझलियौ, ई जे कठौता कठौत खाइ छै आ भात में जे अचार घुसिया घुसिया खाइ छै, तें तोरा ई जे छै पेट फटलौ हँ। तू हगले हँ तू। ए भैया, हम नहि हगलियै। तें तू कहै छै जे आधा हम साफ करै छी आधा तू कर। हां तऽ करू ने साफ, करू ने जल्दी। एतै से जे छै से एतनी दूर एना एना के लऽ के एतै से एतै से एना के एतनी दूर हम साफ करबै एना। माने एते दूर जे छै छेड़ले है तू मुँह तो तू साफ का ई के छेड़ल को यो पोल खोल ई के छेड़ल को ई हम नहीं छेड़ली है ना ई जे साला जे ओइ से बेसी जे छै दुर्गंधी ई करै छौ ई के केलको नाक लगा के कनी कहलौ की अहाँ तऽ छोटकी दियादनी हमर भेलियै ने तऽ बहिन दाखिल भेलियै ने अहाँ के ने पूरा साफ कर दियो ना। वाह ई की बजै छियै दीदी एना सुनू ना आँय भैये के साफ करे ल दियो ना ई जे आधा आधा कहै छियै ना सब भैया जानि गेल अहाँ अहाँ के कारबार ये हमर भेद नहीं खोलबै कहि दै छी हेयो नहीं सुनै गाने माने से जीतू ना। अरे बाप रे बाप अरे दिमाग खराब के मोगिया सब एक दल के ई नै भेलो जे क्यों अंगना आइते त की कहतौ हगै के रहितौ त कहतौ ना धुआ का सेंट उंट मार ले चले आ ई हम है का खुशबू लोग सुंघैत रहत जल्दी साफ करू ना। कहलौ की अहाँ साफ कऽ दियौ ने हम तऽ जानै छी जे गंदगी साफ करबै तऽ हमरा मन खराब भऽ जाइ छै तऽ फेर तऽ अहींके कष्ट हैत अहीं हमरा इलाज करै। ठीक छै हम सबटा धोइ दै छी लेकिन तू पोल खोल जे हगलको हके तऽ अहाँ पहिले कबूल करू अहाँ पहिले जे छै से घर साफ करबै। हाँ हम क्या देबो हाँ कह देबो लेकिन अहाँ पहिले सोच के बोलू बात के नहीं पीछा नहीं बात के पीछा नहीं करबो पहला साफ करे ल दियो ना तब पोल खेलबै। तू हमरा से एग्रीमेंट बनेबा तहन पहिने तू मने के कह दह एकरा जे हगल के हम साफ कए देबै हम तो अंगना में तैयार रहिया दीदी। चलू भरि गाम कह के आबै छै बुढ़वा जे हगैत रहै छै एकरा दुनिया घर क्यों विश्वास नहीं करतौ सब देखै छै बुढ़वा के बोतल लेलक आ बुढ़वा साँझ तऽ साफ कऽ देबै ने। हां हां से साफ कए दियो हगल को के से हमरा कह की जल्दी जल्दी केनाहु के पहिले साफ करा लियो ओहिके बाद कहबै नहीं तऽ ई तेहन छै खटखटा जे छै वएह तऽ कहै छी अहाँ गेट के मुंह पर सब देखू। अच्छा हैया लिअ हैया पानि पानि लिअ साफ करू ने। पहिने हमरा कह नहीं हगल कौ के तखने हम साफ करबा नहीं तऽ देबो दू झाड़ू हम अखने राखि बुझलियै कि नहीं। हां बाबा काने बाजी जे अस्थिर से बाग कहलौ की हां ओ काकी के आंगना में जे भोज रहे ने तऽ उ नहीं नहीं साफ कर दियो ने तब बतबै छी। नहीं गई तू बेसी काबिल छै तू जाबत कहमै ने तऽ मोना ही साफ कर हम गु सफा लोग छी के जे गु साफ केने फिरी हैं कहलौ की पहिले साफ कर लै ल ओकर बाद पहिले बुढ़वा के साफ कराबू। कहलौ की अहाँ के हम धर्म पत्नी छी ने अहाँ पहिले जे छै से लिअ पानि लिअ साफ कर दियो आ तब फटाफट जे छै से बतबै के तखन बहुत समय छै। सुन हम शुरू करै छियो आ एगो दूगो साफ करबो तै बाद नहीं कलही मूड़ी रगड़ के साफ करेबो ओन्ने से एन्ने से साफ करू ने ओन्ने से ने। और हम एगो दूगो साफ करै छियो आ तै के बाद तोरा कहऽ पड़तौ जे हगल को की हम देखियो ओकर सपरतीब हम ई हमरा से जे साफ करबो भैया ना हाथ लगा के रगड़ियो ना हाथ लगा अच्छा झाड़ू से रगड़बो तऽ हाथ लगा के रगड़ै छियो हाथ लगा के रगड़ियो ने फिर रह जेतै तऽ कोई कहतै जे की छियै। कहलौ की ओ का हगल के कहलौ की भैया आ कहै एकरा से लगबै देखियो ने दुनू के हैं जेना लगै छै जे बड़का मेस्तर एकरा भेट गेलै। झाड़ू ने के फेंक दियो ने अगर तू जल्दी जल्दी क के हगल के सबटा खरकटल जाइ छै। बस बस ओ काकी अंगना में रात बिहार नहीं रहे हां कनी एक कठौती उ जे तरुआ भुजुआ पापड़ सब रहे से खा लेलिए एक बाल्टी माछ रहे से सब खा लेलिए ओही से हमरा पेट हड़बड़ा गेलै तें जे बाजी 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 भाई आप चोर पकड़ायल जाइ छौ रौ बाप रौ वएह से हमरा माछक काँट जे छै ने से सौंसे पेट में चुभै छलै आ थोड़ा गंध करै छै माछ सड़ल छलै ने अहूँ तऽ खेलियै रहए कि अहाँके बचि गेल तऽ आधा एते हम छोटका छोटका कुड़िया जे यऽ जते ई हमे केलियै आ ई छोटकी केलकै। छोटकी बड़का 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 चोद माने हगै के तू दुनू बाजी लगेने रहै छी जे के कते हग की हो गई छोटकी नहीं भैया कटने घर से निकाल ले हमरा तू ओकरा पोछवा तू पोछ आ दुनू पोछ नहीं तऽ हैया डंटा लै छी हम बड़का बुझली। चल बजा उ झड़ा बजा उ ई बड़का बड़का चोत हुए है हमरा सनक लोग से ई गुम पोछबेलक। चल अब दुनू पोछ पोछ आर बगा छोटकी छोटकी दूगो चोत पोछ देलियो अपन जाके जे छै पोछ तू जे पोछ अगला चल हम घर वाली पोछ नाम लिखल छै हां ओ बताबू त कथी के अपन अपन साटा यही छेड़लक ये जते सबटा एहनो कतौ बात सबटा झूठ बजै छै आय है सब बात हम बुझि भैंसुर नहि हम ई छोटका भैंसुर भए के हमरा शरम के बात करै छ छोटका छोटका कथी ओए बड़का बड़का बनाम लिखल छै 50,000 में हम लेट्रिन बनेलहुँ तहन दुनू नहि जाइए ओहिमे माछ खा लेतै आंगने घर महगने फिरतै बाप रे एहन माछ खाइ ले जे गेला आंधी से तऽ छोटकी ओने भाई हमरा सौंसे अहाँके गुण लगा देली तऽ हम की केना भए आबै गेलै? छी पोखरि से नहीं ने की भए गेलै? साफ कऽ दियौ ने ए